ओना बियाह के चर्चा भेलै तऽ एकटा बर गेलै बियाह करै लेल। एकटा छोटका कहि दै छियै, ओना समय कम रहै छै तऽ हमरा बड़ा ओ बर गेलै बियाह करै लेल, ओहि बेचारा के चुमाना चान के चक्कर में फुर्सत नहीं लागलै डोल डाल जाय के 10 मिनट। ओ बेचारा जेना तेना अपन गाड़ी में बैसल चलि देलकै, दुआर लगलै आइ माय दाइ सब परिछन करै लेल निकललखिन। तऽ बियाह में अक बक ठक चिन्हायल जाइ छै ने परिछन काल में, तऽ बूढ़ी सब कहथिन अयो ओझा ई की छै, तऽ बर के तऽ लागल रहे गामे पर से, ओ कहे आय आइ तऽ लहबे बुझौत कि गन्हाले बुझौत। कोई नहीं ध्यान देलकै, गीत गाइन सब गीत उत गाबि कऽ अपन लऽ कऽ अंगना गेलै। आंगन में कुर्सी देल गेलै, कुर्सी पर बर बैसला, चारू तरफ से लड़की सब घेर लेलकै, कहे अयो पाहुन अहाँके कएटा बहिन यऽ। पाहुन के तऽ लागल रहनि दिशा, ओ कहथिन आय आइ तऽ लहबे बुझू कि गन्हाले बुझू। लड़की सब बुझल के बुझैया बड़ दिमाग से घुसकल छै। गेलै वेदी लग में, पंडीजी कहथिन कहियो ओम, ओ कहे आइ तऽ लहबे बुझू कि गन्हेले बुझू। पंडियो जी बुझलखिन ई बड़ बुझैया साफ छै। होइत होइत सेनुरदान के बेर भेलै, पंडीजी कहलखिन उठू अब कनिया के मांग में सेनुर दियौ। याद रखबै बेचारा के प्रेशर गामे पर से बनल छलै, ओ जखने झुकलै झुकलै के मारल के बुम, जतेक बिना दांत के बुढ़िया गीत गानि रहे बैसल सबके मुंह भरि देलकै। बुढ़िया सबके गे माय गे माय गे केहन अफजल उठा के लऽ ले गे, गे एकरा तऽ दिशो करे के ठेकान नहि छै गे, गे नुए बस्तरे करै छै। बर घुमि कऽ कहलकै हम दुआर लागऽ काल से सत्यनारायण भगवान के कथा कहै छलियनि कि या कहै छलियनि लहबे बुझौत कि गन्हाले बुझौत, आब लौद लहबो भऽ गेलनि गन्हाइयो गेलनि। तऽ बाबू बर के बात पर में ध्यान राखी, नहीं तऽ बर के कखन लहब भऽ जायत एहि बात के गारंटी नहीं। तैं फौजी भाई कुमारे रहब।